नहीं, मैं शराबी नहीं, मैं शराबी नहीं, मैं शराबी नहीं, मैं शराबी नहीं। ये देखी तक तो जाके तो जाके सब दिन ही पीबे करै छै। પછી आइ कम पीतै, काल्हि छोड़तै, परसू छोड़तै, सब दिन पीनी जाइ छै यारो। एके रंग सब दिन भ गेलै। ये ए, तो उठ ना। क्या बोल रहे? बोले कि घर में कुछो नहीं है का खाइला, तो दारू से पेट भर ले छी। हमरा बड़ भूख लागल ये। ये अरे नहीं है तो लहरा फोन करके भाई बाप से मंगा लो। लहरा कमा के धैले छियै से लहरा से होतै? हाँ। एते दिन से त लहरे से लाबैया त हम खाइ छी पियै छी, लहरे से अबैया त। हमको क्या कहती है तुम? हमको क्या कहती? ये हमको सब अपने रुपया दारू दियो ना। पीने के लिए पैसा नहीं है को वो। ये अहाँ काम को करिए दियो ना, 100 रुपया कुछो खाइ ला जाइ छी लाबे, चार दाल लऽ अबै छी। क्या? हम कहाँ से ला के देंगे? आय? ये दियो ना, हम कथी खाबै? हम भरि दिन भूखल छलियै, हम राति भूखले सुतू की? देखो बोतल जो है कम हो गया है, बुझा कि नहीं? अब तुम्हारे पास पैसा है तो लाओ लाओ, हम तो बोतल खा ले। ई नहीं सुनते बुझाइ छै, हमरा पीठ से दर्द करे भूख से। ऐ, काल्हि पर पूरा दिन नहीं खैली, राति में नहीं खैली आ नहीं आई पूरा दिन खैली। अरे ओ रे ओ रे। केन भऽ गेलै टटीबा? केन भऽ गेलै पर फुटा हमरा नसीब में? केन भऽ गेलै? केन टटीबा भऽ गेलै? ए। एतबे चलते कला बियाह कैले। ऐ मोगी। केन रहे हमरा मौसा के नाक में कथि रे भऽ गेल छै? टटीबा पर फुटा से हमरा बियाह कऽ देलक गे। फेन दो को, ऐ। केन कोर फुटा से बियाह कऽ देलक रे टटीबा रे? ऐ, हमको तो मारेंगे। आय। काटि देबो सीधा, हमरा भी लेता बुझले, सीधा काटि देबो हम। छोटा पकड़ के पोटा बाहर कर देंगे। टटीबा कहाँ के? हम दूसरा आदमी नहीं लागे, मेरा नाम है घोड़वा कुमार। ऐ, झोटा पकड़ के पोटा बाहर कर देंगे। हमरा रे तू हमरा फोटो निकाल भी रे। ऐ। हो है नहीं आ तू हमरा हो गया, ऐ। हमरा निकाल भी आ, तोरा की बुझाइ छौ? आई के बाद हम कहियो तोरा घर नहीं टपो, कहियो नहीं टपो। ऐ मौगी। तू अपने मरा जरा कुछो कर रे, तू ये घर में। से के हम आई के बाद तुम्हारेगी नहीं टपो। से को तुम्हारेगी। जाइ छी हमे कुछो जोगाड़ करे, रात भर कहीं काटि दै छी। सब सब हाँ। काल भोरे नहरा भागि जाब हम, हमरा तऽ भूख लागल ये। आय, यही मेरा जिंदगी है रे। इसके लिए तो समाज को छोड़ देंगे, घर परिवार को छोड़ देंगे, बहू को छोड़ दें, लेकिन दारू को नहीं छोड़ेंगे। नहीं कोई बुझाइ छै, खाना बना कऽ धो देलकै ममला आ फिर चलि गेलै कहीं। जाइ छै पहिले खाने खा लेली तऽ कहीं आ जेतै। अच्छा, ये बर्तन और के हर बार आन दिए। ऐ ऐ ऐ, अहाँके लाज शरम नहि होइए? ऐ, ई की कल छै? ई की कल छै? बाप रे बाप, ई देखिए, ई देखिए, ई हंडी में से सबटा भात आ के दालि खत्म कऽ देलकै आ हौ हौ कऽ के खाइ है। कहियो आँखि नहि देखले छी की भात दालि के? ऐ हे बौआ, हमरा बड़ा भूख लागल छल। भूख लागल तऽ कथी हमरे घर आके मिलल की? अहेला बना के धऽ देने छली? आँय, एक तऽ हमर कनिया बुझियौ नैहरा भागि गेलै, केना केना कऽ के हमरा खाना पीना बनबे नहि आबै है आ तब हम बनेलियै हाथ पैर झरका के चूल्ही तऽ पर। हमरा कहती आँय, हम बना देती। कहती तऽ बनाइती, कनिको लाज शर्म होबे नहि करे। अहाँके हिम्मत केना भेल हमरा घरमे ढुकि के खाइके? आँय, पोती पर चट्टी कही के, पेट कनही कही के, कनिको लाज शर्म होइए कि नहि अहाँके? ये भूख लागल छल, 3-4 दिन से नहि खेने छी। जनबे करै छी कि हमर घरवाला केहन दर तर पीबा दर पीबा भऽ गेल है। हाँ, ओनाहिते अहाँके घरमे खल्ला ढुकल रहैए, एकटा बिलैती लागल रहै से कमाइ नहि, कड़ी फूटल रहै, तेनाहिते करैत रहै छी। देख देखी देखी केना खाइए। बाप रे बा, एक नंबर के पेटही मौगी रे बा, परचट्टी मौगी, ई ढिठगर मौगी केहन है कल नहीं आब। दोसर घर में घुसि के ढिठगर भऽ के खा रहल है। नहीं चल जाब, नहीं आब, हमरा कते दिन दुख काटब, चल जाब हम, नहीं आब। ला, छोड़ छोड़, थाल थाली थाली थैला में जा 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 रखली के भा खा देना कनी है बुआ, की करबै, जुठा हम खबै। जूठा खेबै? केहन भऽ गेलै से नहि जानि। आँय, एक तऽ एकर घर वाला केहन है कर ओकरा कनिको लाज शर्म नहि लगै है कि बहू केलकै तऽ बहू के पति पार करतै कर भोजन देतै कि भरि पेट खिएतै जे उ निक रहते तऽ हम ई बौआ बौआ के खैबे करती बौआ कहू ना उ निक रहते तऽ कुछो नहीं दैया खाए पिए ला अपने दारू तारू पी के उहरा जाइया तऽ केले ने दोसर सिया कऽ लै छी आँय केले दोसर सिया कऽ लै छी कहियो लेबै कि नहीं कते दिन ओकरा पर दुख कटबै हम तलाशी में छियै मिलते कोई निक तऽ कऽ लेबै अहाँ कऽ लेबै हमरा से अरे तो ई बहिन ई कहै छै दोसर सिया के तलाशी में छी किया ने हमही कहिए हमही पटा के रख लिए एना करू ने हाँ। आ हमरे तऽ आयल जायल करू ने आ हमरा खाना बना देब जते भरि मन हेतै तते खायब भरि पेट तो खायब बौआ हम यहाँ रहिए जायब तऽ तऽ रहिए जाउ ने हाँ, सेहो ठीक हाँ, रहत ठीक है तो कोन हम टेंशन? के छोड़ दे हाँ, अहाँ हाँ। लेकिन रखबै ने सब दिन ला हमरा ए सब दिन ला रखब तऽ ठीक है तऽ हमरा से बियाह कऽ लेब की हाँ चाहे छी खाओ जते मन करे के खाओ बैस के खाओ आराम से खाओ ढोरबा काका हो ओ ढोरबा काका कतऽ गेल हो ओ ढोरबा काका ओ ढोरबा काका हो के छै रे? के छै हम कछुआ छियै ओ कछुआ हाँ कहलिया बुझा काका बहुत हम पी लेलियै दारू ओ तोरा तऽ बिन तोरा तऽ खाली पिए रे छुजा आब तऽ कोनो काम धंधा सुझेबे सएह नहि करै देखी ने बिछाना छोड़ि कऽ हम बाहर में पड़ल छियै का बात की बात तू तऽ पानि जेना पानि पिए छ ओना तू दारू पिए हो रे हमरा उ सब दिन के रेबा टेबा है का काम बात पहले काम बात की बात हो की काम है बोलो टाट हमरा बिनवाबै के डांट बिनवाबे के हाँ तऽ देख हम आइ बैसले छी का है ना हो की कहिया बोलो हमरा घर के घर में भात बनबे हमर कनिया हाँ से सब भात खा जाए है कुत्ता बिलाय रोज के रोज खा ले है टट्टी नहीं लगेबी घर में तऽ कुत्ता बिलाय घुसबे करतौ ना उएह दुख नहीं दिया तोरा लगन देख बौआ हमर 700 रुपया जे चले देहारी है ना हाँ ओ तो 700 चलते है तोरा पता होय के चाही कि हम जे टाट में बन्हन बहुत जे है सोच समझ के दै छियै का तोरा हमरा नहीं तऽ बन्हे कोई दऽ नहीं सकै हम तोरा एहन टाट तो कोई कोई बनबै नहीं छै तब ने तोरे लगन आबै छियै एगो 700 रुपया लगो आ लेकिन नगदा नगदी हमरा चाही पैसा ओ तू काम करियो आ साँझ में फुर्सत है तू रुपया ला लियो ठीक है चल ठीक है चल बाप रे बाप ओनाहितो जे साँझ के हमरा एकटा बोतल चाही दारू के अच्छा तू पी लियो चला चल चल चाउमीन खिएबो संगे चाटे ये तोरा चाउमीन खिएबो संगे चाटे ये बुधनी घुमेबो मिथिला हाटे ये आय कोई बुधनी ई तऽ हमर बहू है का आओ ढोरा लेकिन काका मंगा संगे कतऽ जा रहले हन ई तो तोहर कनिया हा हो आई हाँ रे। मरवा साथे कतऽ जाओ ए ए ए मंगला हे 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 ए ए के रे हमर मौगी के तू कहाँ लऽ छी का ऐ तोहर मौगी नहीं हो ई हमर मौगी है रे हमर बहू है तऽ हम चिन्हलियै ने ओकरा अरे हमर बहू है पूजा के पूजा सतिया के छोड़ा कनिया है हमर सतिया के। काकी है हमर हाय, काकी इधर इधर हाय गाय मौगी गाय हाय देखू हमरा छुए नहीं तोरा कहि देलियौ तू हमरा पकड़ नहीं ठीक ना तू हमरा के तू पकड़ नहीं कहाँ सकले। जगह संग है हम एकरा साथे बियाह कऽ लै छी हम एकरा साथे जाइ छी बाजार घूमे तोरा कथी होइ छौ शॉपिंग करे तू कथी करबी एकर संगे तू बियाह कऽ लेलही हम ना? कऽ लेने छी आ हम एकरा कतऽ साथे जेबै? तू मारा जोरा कुछो कर ओसे हमरा नहीं मतलब है। तू दारू बुझै तारू लबा पिए छली सब ना मौगी के देख लियौ है ना तू दारू पर तारू पिए छली ना हमरा से तोरा मतलब नहीं ना छलौ कि हम भूखल छियै कि की करै छियै नहीं करै छियै मरै छियै कि जियै छियै तहन तऽ तोरो सब दारू पीनाइ तऽ हमर आदत है ना हमर बापे पियै छलै हमर दादे पियै छलै तऽ पोता छोड़ि देतै तो पीनाइ ओहिने रह आदत धैने रह जब तू केकरो ख्याल नहीं रखै छी ई तऽ हमर खानदान के परंपरा है तऽ परंपरा नहीं भो हाँ। हम दारू पीवा साथे नहीं रहै चाहै छी भूखले कते दिन रहबो तोरा साथे तू घर में रहै छै हमरा कोनो अथी नहीं लेकिन दोसरा मर्दवा संगे रहबे तऽ हमरा ई टेंशन बर्दाश्त नहीं होता तू दुख देबही त तखन तक कोई औरत जाइ छै बाहर जली देख तू मर्दा। खाना खर्चा देबही सब कुछ जोड़ देबही चितबी ठीक बात नहीं देना बोल के तू पिछाड़ी धेने छै हम क्या पिछाड़ी धरबू आँय? आँय? तू ने कोनो चीज भरपूर कर छी पूरा कर छी तब ने ये हमरा बौआ कहै चार चार पाँच दिन अहाँ हियाँ चोरा चोरा के तू हम खाइ अपना गेली बहू लग तू रहबी रे केवल आँय? तू रहबी हमर बहू नहीं रह गेल है तत्काल हम एकरा रखने छियै बहू बना के दोसरा के बात तू अपने रहबी रे किया ने अपने दादा, हमर बता, घर से बता। किया खाना खाइ छौ चोरा चोरा के चार पाँच दिन हमरा घर में ढुक ढुक के खाना हाँ खाइ छौ। हाँ सही में आँय? ये। तीन तीन चार चार दिन के भूखल हम अहाँ हियाँ चल गेलियै खाइ ला डाउ डाउ पके कुछो छके नहि दै भात छै। दाल तरकारी लऽ ले आ खाओ अपने से गे मौगी रे एक पर फुट्टा दोसर तोरा कथी तोरा बुझाइ पेट जेतो तो ओकरा घर में जाके तू रहि छै? जेबी रे पर फुट्टा तू नहीं दै छै खाइ ला अपना तऽ हम जाउ जाके छोड़ि के ओकरा आँय? घर जेतै तू तू नहीं देबे खाइ ला तऽ हम जाउ नहि तोरा हम एना कहलियै हम 3 दिन भऽ गेल हमरा खाइ ला हमरा पैसा दे जाइ छै चार दाल दाबे तऽ तू की कहली न हो हम पी गेलियौ तऽ हम जाउ नहि जाउ देख। नहि हम अखनो जे कुछो नहीं भेलै हन तू एहि मर्दक साथ छोड़। नहीं छोड़बो हम सब मंगला के तू साथ छोड़ नहीं नहीं भोज- तोहर बाप दादा के परंपरा हो ना कि दारू तारू पिए के तो हमरो परंपरा है तोरा छोड़े के हाँ नहीं पीबो हम नहीं पीबो हम गलती मानै छौ का आज दिन के बाद हम दारू एना शराब के ना। हाथो नहीं लगेबै हम। कान पकड़ के उठ बैठ करे पड़त तकर बाद की है? हाँ, आइ के बाद बढ़िया से हाँ। कमाबै खटतै कान पकड़ के तब उठ बैठ कर ए देख, हाँ आज दिन के बाद हम जे दारू तारी नहीं पीबो। बाप किया खाओ। बाबू क्रिया कहै छियौ, दादा क्रिया कहै छियौ, नाना क्रिया कहै छियौ, बुझला? हाँ और चाही? नहीं, नहीं। आइ के बाद कमेबही ना नीक जकाँ। हाँ आब कमेबै खटेबै आ तोरा हम जे देख रेख करब बढ़िया जकाँ, सिंघार पेटार सब चीज हम देबो टाइम टेबुल पर, है ना, खाना पीना देबो। देखलियै हाँ। भौजी? हाँ, आँय? ठीके कहै अपना छी। सब अकल ठिकाना एकरा लगा देलियै दुनू गोटा मिल के ने। हाँ। भैया तोरा मन में दिक्कत भऽ गेलै ने? हाँ। अरे हम सब तऽ नाटक करै छलियै, ड्रामा करै छलियै कि केनाहितो कऽ के एना करबै तऽ तू सुधरि जेबह, दारू शराब छोड़ि देबह की, आ खाना पीना जोड़ि के देबह। आ नहीं, अगर नहीं सुधरलै तऽ ई ड्रामा फेर से कऽ लेबै। हाँ। आ सच्चा में कऽ लेबै। रील केकरा रियल में बना देबै। हाँ। मजाक के छै हमरा से? हाँ मजाक के लिए तोरा से। ई बात मजाके तक रहा दिया, रियली के कहियो सोचिया नहीं। नहीं तहाँ नहीं पिनाइ छोड़बै तऽ फेर हम कऽ लेबै। कियाकि हमरा बहू बिना नहीं बनै है का, बुझला? ई जे अंगना छोड़ के चलि जाइ है तऽ हम हकला पीट के कनैत रहै छी का, बफारि कटैत रहै छी। आ जखनी भूखल रहे तखनी ने कनैत दैत तऽ तें रहै। दुआरे आब कमेबै खटेबै आ बढ़िआँ जकाँ। अखनो जे कछुआ के टटी जाइ छै बान्है लए। ओ की कहिया मंगला भैया, हमरा घर में कते हमर कनिया भात दालि बनबे है ने, कुत्ता बिला खा जाए पूरा, हम बुझलो? हम रोज चाचा के रोज पाँच खा दिन जाए। भूखल रहि जाइ छी बौआ। हमरा घर में तऽ फेकाइ है, हमरो बहू नहीं गेल है, अकेले बनबै छी अकेले खाइ तऽ आब राज भोग ना, आब 700 रुपया देहाड़ी पर जाने टट्टी बिन्हे लए। जा। आइ बढ़िया से कमेबो आ मुर्गा राति में खरीद के लेबो। हाँ। आ दुनू प्राणी खायब आ दुनू प्राणी ओलरि के सुति रहब। जी ठीक है तो चल। खुश छै ना? हाँ ठीक है बौआ, जाओ। ठीक है, जाओ। जो हमहूँ बढ़िया जाइ छी। जकाँ जे है जाइ छी प्याज हम। काटि के मसाला जे है ओ। पीस के रखी है, हम साँझे मुर्गा लऽ के अबै की? हाँ, काका, ओ काका चला न। जा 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 जा। अहाँ सबके मुँह तकै छै टुकुर टुकुर। आइ यौ बहु जे केनिए केने छियै तऽ ओकरा नीकसँ देखू, देख रेख नहि करबै, खेबा खर्चा नहि देबै, सिंघार पेटा नहि देबै, तऽ बहु रहत अहाँ पर? आँय देखलियै नहि, हमरा छोड़ि कऽ दोसर मर्दवा के जे फेर पड़ि गेलै। ताहि दुआरे कहै छी कि अपन अपन बहुके जे है नीक जकाँ देखरेख करियौ, खेबा खर्चा दियौ, आ नहि दोसरा मर्दवा खोजि लेत तऽ बापके अल्हुआ लेब।